कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के खिलाफ मिथिला में परिवाद दर्ज। मुजफ्फरपुर में दर्ज भेल परिवाद। कुंभ स्नान के लऽ कऽ विवादित बयान देबाक अछि आरोप। चुनाव से पहिने बिहार के राजनीति में बड़का उलटफेर। जदयू के दूटा बड़का नेता कांग्रेस में भेला शामिल। अली अनवर आ भागीरथ मांझी धेलनि कांग्रेस के हाथ। मुख्यमंत्री नीतीश कुमारक बेटा निशांत के भऽ सकैए राजनीति में एंट्री। चर्चाक बाजार अछि गर्म। हालांकि सीएम नीतीश करैत रहला अछि वंशवादी राजनीतिक आलोचना। केंद्र से आयल बिहारक लेल खुशखबरी। 2766 करोड़क अतिरिक्त सहायता देलक मोदी सरकार। डिप्टी सीएम सम्राट चौधरी देलनि जानकारी। 26 करोड़ टका गबन केला तेजस्वी यादव। पथ निर्माण मंत्री रहती गबन केलनि तेजस्वी। उप मुख्यमंत्री विजय सिन्हा के आरोप। प्रगति यात्रा क्रम में पूर्णिया पहुंचला सीएम नीतीश। जिला के 580 करोड़क योजना के देलनि उपहार। 40 टा योजना के उद्घाटन तऽ 22 टा योजना के केलनि शिलान्यास। दरभंगा में दिन देखार शिक्षक के गोली मारलक बदमाश। बाइक से ओवरटेक कऽ कनपट्टी में मारलक गोली। कुशेश्वर स्थान थाना क्षेत्रक अछि मामला। घर में घुसि महिला के गोली मारलक बदमाश। महिला के पति के फोड़लक कपार। मुजफ्फरपुर कटरा थानाक दारगाह चौकक अछि मामला। डीजल खत्म हेबाक कारणे रुकि गेल ट्रेन। यात्री लोकनि केलनि जमि कऽ हंगामा। दरभंगा सँ फारबिसगंज लेल चलल डीएमयू ट्रेनक अछि मामला। बेटा केलक प्रेम बियाह तऽ बाप के गोली मारलक कन्या पक्ष। प्रेम विवाहक बाद बढ़ल छल विवाद। समस्तीपुर जिलाक मोहनपुर थानाक अछि मामला।